नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। अंजेसा सुनल जाऊ समाचार। एखनुक मुख्य समाचार। रात से लगातार भ रहल भारी वर्षा के कारण जनकपुर सहित आसपासक जनजीवन प्रभावित। नेपाली सेना में मधेसी युवा सभक सामूहिक भर्ना प्रक्रिया के लेल गृह कार्य शुरू भ चुकल रक्षा मंत्री भंडारी के कहब। माओवादी भीतर के आंतरिक विवादक कारणे देश अनिर्णय के बंदी बनल जा रहल एमाले सचिव पोखरेलक आरोप। काठमांडू में एक गोटे के गोली मारि क हत्या। समाचार विस्तार में। बीतल रात से लगातार भ रहल भारी वर्षा के कारण जनकपुर सहित आसपासक जनजीवन प्रभावित बनल अछि। 24 घंटा से अधिक समय से निरंतर भ रहल भारी वर्षा के कारण से जनकपुर नगरपालिका सहित नगर से बाहर के क्षेत्र सब जलमग्न बनल अछि। नगरपालिका के वार्ड नंबर 1 से वार्ड नंबर 16 के संपूर्ण सड़क जलमग्न भेल अछि। तहिना घर घर में पानि प्रवेश क चुकल अछि। घर घर में पानि प्रवेश कयला से सर्वसाधारण के सामान्य जनजीवन प्रभावित बनल अछि। घर घर में पानि प्रवेश क चुकला के कारण स्थानीय वासी सब अपन अपन घर छोड़ क उच्च स्थान पर शरण लेबऽ पर बाध्य भेल अछि। नगरपालिका के वार्ड नंबर 1, 2, 3, 4 सहितक वार्डक सड़क सब पर पानिक बहाव बढ़ि क स्वरूप लेने अछि। तहिना जनकपुरक मुख्य बाजार मानल जाय वाला शिव चौक से भानु चौक मिल्स एरिया स्टेशन धरि सड़क पर भरि ठेहुन पानि के बहाव अछि। तहिना रामानंद चौक से जनकपुर अंचल अस्पताल जानकी मंदिर से देवी चौक धरि सेहो सड़क पर पानिक जमाव अछि। तहिना विद्यापति चौक से पूर्व एवं उत्तर तथा विश्वकर्मा चौक से पश्चिम सड़क पर पैघ पानिक बहाव रहला के कारण सवारी आवागमन प्रभावित भेल अछि। लगातार के वर्षा के कारण जनकपुर भिठामोड़ तथा जटही सड़क खंड अवरुद्ध भेल अछि। तहिना नेपालक एकमात्र रेल सेवा सेहो आइ संचालन नहि भ सकल अछि। तहिना जनकपुर विमानस्थल पर पानिक जमाव रहला के कारण हवाई सेहो प्रभावित रहल। निरंतर भ रहल वर्षा के कारणे जनकपुरक जनजीवन अस्त व्यस्त रहला के बादो जनजीवन सामान्य बनाबय में जनकपुर नगरपालिका के भूमिका निष्क्रिय देखल गेल अछि। जनकपुर में पानिक जमाव होवक मुख्य कारण नाला के उचित व्यवस्थापन नहि रहला के बादो पानिक निकास में पहल करबा लेल नगरपालिका कर्मचारी के भूमिका शून्य रहल स्थानीय वासी के आरोप छै। सरसफाई के लेल नगरपालिका में करीब 150 कर्मचारी अछि, मुदा पानिक निकास में काज करैत नगरपालिका के एकोटा कर्मचारी नहि देखल गेल छल। नाला निर्माण एवं सफाई के नाम पर नगरपालिका के तथ्यांक अनुसार लाखों रुपया खर्च भ रहल अछि, मुदा 24 घंटाक वर्षा नगरपालिकाक पोल खोलि देलक अछि। एम्हर कार्यालय सब में पानि प्रवेश कयला के कारण जनकपुर अंचल प्रहरी कार्यालय, जिला हुलाक कार्यालय, परिवार नियोजन संघ, जिला प्रहरी कार्यालय, यातायात कार्यालय के कामकाज आइ दिन भरि प्रभावित रहल। तहिना जनकपुर सिगरेट फैक्ट्री के उत्पादन कक्ष में रहल मशीन में पानि प्रवेश कयला के कारणे कारखाना के लाखों के क्षति भेल एकटा कर्मचारी जानकारी देलनि अछि। एहि बीच धनुषाक इनरवा गावी सँ मलिनिया में 85 टा घर खसल तमलोपा के गावी सँ पार्टी प्रतिनिधि कृष्ण कुमार यादव जानकारी देने छथि। तहिना भारी वर्षा के संगे झीम नदी में आयल बाढ़ि सर्लाही जिला के सदरमुकाम मलंगवा में पैसऽ लागल अछि। मलंगवा में पैस रहल पानिक रोकथाम के लेल नेपाल पुलिस आ सशस्त्र पुलिसक टोली खटाओल गेल प्रमुख जिला अधिकारी रामप्रसाद थपलिया जनौलनि अछि। नेपाली सेना में मधेसी युवा सभक सामूहिक भर्ना प्रक्रियाक लेल गृह कार्य शुरू भ चुकल रक्षा मंत्री शरद सिंह भंडारी जानकारी देलनि अछि। युवा सभक भर्ना क क समावेशी बनाबऽ नेपाली सेना सकारात्मक रहल कहैत मंत्री भंडारी सेना के मापदंड के आधार में मधेसी युवा सभक सामूहिक भर्ना लेल जात स्पष्ट कयलनि। राजधानी में आइ आयोजित एकटा साक्षात्कार कार्यक्रम में मंत्री भंडारी राज्यक अन्य निकाय के तुलना में सेना में मधेसी समुदायक समावेशी नहि रहला के कारण मधेसी युवा सभक भर्ना आवश्यक रहल धारणा रखलनि। मधेसी सब संग विभेद भ रहल आ पुनः ई विभेद कायम रहत त मधेसक 22 टा जिल्ला निर्णय क क नेपाल सँ अलग भ सकैत अछि, ओ बतौलनि। भातृ संस्था के विवाद मिलाब नेपाली कांग्रेस आई कार्यदल बनौलक अछि। भातृ संस्था विघटन क तैयारी समिति बनाब पार्टी केन्द्रीय समितिक निर्णय के ल क उत्पन्न विवाद मिलाब 6 सदस्यीय कार्यदल गठन कयल गेल अछि। कार्यदल में संस्थापन पक्ष सँ महामंत्री कृष्ण प्रसाद सिटौला, केन्द्रीय सदस्य रामशरण महत आ नरहरि आचार्य छथि। तहिना शेरबहादुर देउवा पक्ष सँ खुम बहादुर खड़का, गोपालमान श्रेष्ठ आ पूर्ण बहादुर खड़का छथि। एहि बीच भातृ संस्था विघटन के विरोध में पार्टी केन्द्रीय कार्यालय में एक सप्ताह पहिने सब बैसल आमरण अनशन अखनो जारी अछि। नेकपा एमालेक सचिव शंकर पोखरेल एकीकृत माओवादी भीतर के आंतरिक विवादक कारण देश अनिर्णय के बंदी बनल आरोप लगौलनि अछि। प्रधानमंत्री के दल माओवादी भीतर के आंतरिक विवाद के नाम में देश के अनिर्णय के बंदी नहीं बनाव ओ आग्रह कयलनि। आई प्रेस चौतारी पर्वत आयोजन केने पत्रकार भेंटघाट कार्यक्रम में एमाले सचिव पोखरेल शांति प्रक्रिया के मुख्य काज सेना समायोजन करऽ के रहल बतबैत समायोजन के पैकेज दर्जा निर्धारण सहितक विषय सब में सहमति नहीं जुट धरि सेना समायोजन के काज सब आगू बढ़ नहीं सकत बतौलनि। ओ अपने सब नेपाली सेना के विधि प्रक्रिया के आधार में समायोजन होबय के जोर दैत अबितो ओहि के माओवादी स्वीकार करऽ नहीं चाहने आरोप लगौलनि। ओ सेना समायोजन के लेल पैकेज में सहमति होबय के आ माओवादी के कहल जका समूहगत प्रवेश एमाले के मान्य नहीं हैत बतौलनि। माओवादी हथियार नहीं त्याग धरि आ नेपाली जनता सँ हथियारक त्रास नहीं हट धरि देश में शांति आ संविधान पूर्णता पाबऽ नहीं सकत पोखरेलक कहब छलनि। दशमी आ शुक्राइतक बीच में सेहो शांति आ संविधान निर्माणक काज आगू बढ़ाओल जायत बताओल गेल अछि। संयुक्त राष्ट्र संघक 66ठम महासभा में भाग ल आई स्वदेश घुरल प्रधानमंत्री बाबूराम भट्टराई आ सभामुख सुभाष चंद्र नेवांग बीच दशमी आ शुक्राइतक बीच में सेहो शांति आ संविधानक निर्माण के काज सब आगू बढ़ाबऽ के सहमति भेल अछि। भेंट में सभामुख नेवांग 45 दिन में शांति प्रक्रिया पूरा करऽ के प्रतिबद्धता अनुसार काज नहीं भेल आ शांति प्रक्रिया आगू नहीं बढ़ला सँ संविधान निर्माणक काज समेत प्रभावित भेल कहैत प्रधानमंत्री के ध्यानाकर्षण करौने छलथि। इस्लामिक संघक महासचिव फैजाम अहमल के काठमांडू में गोली मारि कऽ हत्या कयल गेल अछि। 35 वर्षक अहमल के 2 गोटे के समूह में रहल व्यक्ति काठमांडू के घंटाघर में गोली मारि कऽ भागल अछि। गोली लागि गंभीर घायल भेल अहमल के वीर अस्पताल में इलाजक क्रम में मृत्यु भेल पुलिस जनौलक अछि। 4 राउंड गोली चला कऽ हथियारधारी समूह कमलादी दिस भागल प्रत्यक्षदर्शी सब जनौलक अछि। एहि बीच ई घटना के बाद गृह मंत्रालय के निर्देशन में प्रहरी प्रधान कार्यालय काठमांडू के एसपी केदार रिजाल के बदली कयल गेल अछि। हुनका स्थान पर केंद्रीय प्रहरी विशेष कार्यदल के एसपी राजेंद्र श्रेष्ठ के लियाबक निर्णय भेल अछि। प्रधानमंत्री डॉक्टर बाबूराम भट्टराई अगिला महीना भारतक भ्रमण करऽ लागल छथि। राष्ट्र संघक महासभा में भाग लेबऽ अमेरिका पहुंचल प्रधानमंत्री भट्टराई के भारतीय समकक्ष मनमोहन सिंह भारत भ्रमण के न्योता देलनि अछि। सिंह संघक भेंट में अपने आगामी महीना भारत भ्रमण करब बतौने भट्टराई जानकारी देलनि। स्वदेश घुरला बाद त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल में संचारकर्मी सब संग बातचीत करैत भट्टराई भ्रमण आगू एजेंडा तय करऽ कार्यदल गठन करऽ के जानकारी सेहो देलनि। विमान में एयर मार्शल राखऽ के तथा सुपुर्दगी संधि में हस्ताक्षर करऽ के विषय में प्रधानमंत्री भट्टराई राष्ट्र हित विपरीत कोनो समझौता नहीं करब बतौलनि। सरकार गठनक क्रम में भेल 4 बुंदे सहमति में नेपाल आ संबंधित मित्र राष्ट्र सब संघ के द्विपक्षीय सम्मान आ हित के ध्यान में राखि कऽ सहमति होबऽ नहीं सकल विषय में सहमति करऽ के उल्लेख अछि। विमान में एयर मार्शल राखऽ के तथा सुपुर्दगी संधि में हस्ताक्षर करऽ चाहने कहित माओवादी मोहन वैद्य पक्ष 4 बुंदे के राष्ट्रघाती कहने अछि। प्रधानमंत्री डॉक्टर भट्टराई भारतीय समकक्षी सिंह संग भेल विमर्श विशेष महत्व के भेल बतौलनि। भट्टराई भारत भ्रमण के बाद अपने चीन भ्रमण में जाय के योजना रहल बतौलनि अछि। आब जनकपुरक तापक्रम। एखन जनकपुरक तापक्रम 27 डिग्री सेल्सियस अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। राति सँ लगातार भऽ रहल भारी वर्षा के कारण जनकपुर सहित आसपासक जनजीवन प्रभावित। नेपाली सेना में मधेसी युवा सभक सामूहिक भर्ना प्रक्रियाक लेल गृह कार्य शुरू भऽ चुकल रक्षा मंत्री भंडारी के कहब। माओवादी भीतर के आंतरिक विवादक कारणे देश अनिर्णय के बंदी बनल जा रहल एमाले सचिव पोखरेलक आरोप। काठमांडू में एक गोटे के गोली मारि कऽ हत्या। एहिक संग आजुक समाचार अति सम्पन्न होइत अछि। पुनः जानकी समाचार ल उपस्थित है, ताधरिक लेल संग हम अंजय विदा लेब। नमस्कार। सुनु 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 सुनु। अरे भाई की सुनू? रसगर सुनु, आजा हटकर सुनु, पल पल के खबर घर बैसल सुनु। जानकी अभियम सदगन अही सबके ऐ, मन माफिक अपन बात ऐसा सुनु। जानकी